डाक वचन पर जे प्रस्तुति हैत एखन अजीत झा करता। ई एकटा दुर्लभ से बहुप्रशंसित से ई चीज बनल है मैथिली में। हमरा लोकनि जे आदि सामग्री मैथिली साहित्य के डाक पर गप करै छी कि प्राकृत पैंगलम पर गप करै छी कि सिद्ध साहित्य पर गप करै छी, से हिनका प्रस्तुति से पहले सिर्फ गप छलै। आब हमरा सब कश्यप कमल के प्रयास से एकर संचालन करता आ अजीत झा के प्रयास से से हम सब ओ डाक वचन के से मंच पर देख रहल छी गायन रूप में। नीक छै, बेजा छै, हम सब गप करऽ लेल तऽ बहुत रास गप कहि देबै, हाइन वाला सेहो, मुदा वस्तु एलैए जे मंच पर आब हम सब देख रहल छी डाक वचन के प्रस्तुति। ई प्रस्तुति प्रस्तुता छथि अजीत आजाद, संचालनकर्ता मैथिली अजित झा, सॉरी, अजित झा प्रस्तोता छथि। एकर संचालनकर्ता मैथिली रंगमंच के एकटा खरगर नाम, दिल्ली रंगमंच के एकटा खरगर नाम, प्रशंसित नाम काश्यप कमल, सुभ्यस्त रंगकर्मी काश्यप कमल, लेखक निर्देशक अनुवादक काश्यप कमल। तऽ काश्यप कमल से आग्रह, मुदा हिनका से एकटा ई आग्रह अतिरिक्त रूप से जे ई सत्र मात्र 40 मिनट के हेतै। एहि मैथिली लिटरेचर फेस्टिवल के जहन आयोजन होइ छलैया तऽ विनोद सर से बात भेल, तऽ एकर आयोजन के स्वरूप पहिले पैघ छलैया। एहिठाम मेघदूत वन में संभावना छलैया जे एकर आयोजन हेतै। तऽ डाक वचन के जे हमरा सब प्रस्तुति के बात केने छलियै ओ एकर एकटा गीत नाटिका टाइप के, जाहिमे पूरा टीम छलैया और लगभग 2 घंटा के प्रस्तुति छै। मुदा अभाव के सामंजस्य जेहने छै देखल जाओ, एकटा छोट छिन ओकर स्वरूप पूरा डाक वचन के हम अपन प्रस्तुति में एकटा छोट झलक देखा रहल छी। 40 मिनट समयो भेटल है, ठीक छै, वही 40 मिनट में समेटबाक कोशिश करै छी। डाक कनिएटा हमरा सब रही 9 टा बच्चा में, तऽ बात बात पर हमर पितामही दाइ हमसब कहै छलियै, तऽ ओकर ई कहब छलै जे रे बौआ एना नहि कर, ई डाक कहने छथिन। घर बान्हबै काल में, टाट लगबै काल में, बाड़ी में केरा रोपै बेर में, ओ कहने थी केरा रोपी सीमी बारि, पंचमी दिन केरा नहीं रोपी चौठ का रोपी। तो बहुत रास उलझन जिज्ञासा। फिर समयांतराल बितरे, अपन शिक्षा और जीवन यापन के लेल विभिन्न क्षेत्र विभिन्न रूप में सब चीज विस्मृत भ गेलै। मुदा जहन फेर से एहि संस्कृति के तरफ वापस एलियै तऽ देखलियै जे खासकर दिल्ली शहर में ईमानदारी से हम दिल्ली में रहैत और ई चीज आ ई मंच से स्वीकार कर रहल छी जे जतेक सांस्कृतिक मतलब सांस्कृतिक कार्यक्रम जतेक भऽ रहल छै तऽ हमरा सब मूल स्वरूप के बिसरि आब ठाढ़ि पात रंगि कऽ गाछ के हरियर देखक बेसी प्रयास करै छियै। तऽ एकटा कोशिश छियै जे फेर से अपना जड़ि में जाकऽ अपन जड़ि के, अपन मूल के और ओकर मर्म के फेर से स्थापित करी। तऽ ओही के प्रयास छै ई डाक वचन। डाक वचन मतलब डाकक कहल गेल वचन, डाकक कहल गेल शब्द। रेडियो पर कहियो कहियो सुनै छलियै, मुदा जहन एकर अध्ययन करक कोशिश केलियै, अध्ययन करे के क्रम में ई पता चलल जे डाक वचन जे छै से मूल रूप से मिथिला के हमरा सब जतेक संदर्भ लै छियै गीता से, चाणक्य से, कबीर से, सूर से, और ओहिसँ बेसी संदर्भ मैथिल लोक डाक से लै छलखिन हेँ। लेकिन एतेक सुंदर और एतेक बहुमूल्य रत्न चीज माटि तर में धीरे धीरे दबायल जा रहल छै, ओकरा ओहि पर अध्ययन करक, ओहि पर विचार करक, पुनर्विचार कऽ कऽ रीपैकेजिंग, नया मार्केटिंग वर्ड में वर्ड देबै तऽ होतै रीपैकेजिंग कऽ कऽ एहि डाक वचन के पुनर्स्मृत कयल जाय। जहन एकर अध्ययन करक क्रम में आगू बढ़लियै तऽ पता चलल जे डाक एकर तऽ मूले में विमर्श केलाक मूल में जे विमर्श छै ओहि विमर्श में दू फाड़ छै। किछु लोग कहै छथिन जे डाक से व्यक्ति छलाह। किछु लोक कहै छथिन डाक व्यक्ति नहि छलाह, एकटा विकसित लोक परंपरा छियै। पिछला साल 2018 में 16 जुलाई के हमरा सब मधुबनी में एकटा सेमिनार केने रही। साजन सर छथि, बहुत रास अजीत भाई छथि, अजीत आजाद, ई सब ओहिमे सहभागी रहे। तऽ ई जे मूल छै एहि पर विभेद भऽ गेलै। मलंगिया जी के कहब छनि जे ई व्यक्ति नहि छलाह, ई कालांतर में विकसित लोक परंपरा छै। एहि के पाछू हुनकर तर्क छनि और तथ्य छनि। मलंगिया जी डाक के कालक्रम जोड़ैत और कालक्रम जोड़ि कऽ ओहि समय के राजनीतिक सामाजिक परिस्थिति के अध्ययन करैत ओकर रेफरेंस दैत ई बात साबित कऽ देलखिन जे डाक विकसित लोक परंपरा छियै। मुदा ठामहि ओहिठाम शशिनाथ शशिनाथ बाबू शशिनाथ बाबू और डॉक्टर महेंद्र नारायण राम, महेंद्र नारायण राम डाक के कुल मूल गाम घरारी अपना सबके राजस्व जे होइ छै तौजी नंबर मौजे खाता खेसरा सबटा निकालि कऽ राखि देलखिन जे डाक हैया एहिठाम छलाह। तऽ महेंद्र बाबू के नाम से मतलब डॉक्टर महेंद्र नारायण राम के अनुसार से डाक जटही गाम के निवासी छलाह, मधुबनी जिला के मौजे जटही, ग्राम जटही, अंचल लोकही, थाना लोकही, थाना नंबर 53, तौजी नंबर 6424, जिला मधुबनी। एखनो जटही गाम में हुनको तथ्य के हुनकर रेफरेंस छनि। जटही गाम में 15 बीघा के एकटा पोखरि छै, ओकरा डाक पोखरि कहल जाइ छै। आ ओहिठाम प्रचलित इहो छै जे ओहि डाक पोखरि के जे जाठि छै, ओहि जाठि के एगो अपन अलग खिस्सा छै, ओहि दिस हम नहि जायब। कहल जाइ छै जे डाक के मृत्यु ओहिठाम भेल छनि, ओहि जाठि में हुनकर टीक ओझरा गेलनि तहन भेलनि। डाक वचन के एकटा अंतिम लाइन छै, इंजुन बुझू डाक निर्बुद्धि, नाशै काल विनाशै बुद्धि। मलंगिया जी कहै छथिन जे जँ ई इजुन बुझू डाक निर्बुद्धि नाशै काल विनाशै बुद्धि, तऽ जकर टीक फँसि जेतै, मुंह में पानि भरि जेतै, ओ ई कहतै? तऽ उनको तर्क छनि। खैर, एहिसँ आगू बढ़ै छी। नवनाथ झा, डॉक्टर नवनाथ झा कहै छथिन जे डाक हमर मिथिला के आदि साहित्य छी। मुदा महामहोपाध्याय उमेश मिश्र एकरा दू कालखंड में बटैत डॉक्टर सुभद्र झा के रेफरेंस दैत आगू बढ़ै छथि। ओहि तरफ नहि जाकऽ हमरा सब एकर एहि भाग बात करी। ई कहबी छै, चाहे किछु होय, डाक होय, लोक परंपरा होय, या जन्म से होय, या व्यक्ति के होय, या लोक परंपरा होय, किछु होय, मुदा जे ओ कहने छथिन से तऽ इफेक्टेड नहि होइ छै ओहिसँ। ओहिसँ जे हम ज्ञान लै छी ओहि पर कोनो असर पड़ैवला नहि छै। तऽ हम ओहि ज्ञान के भाग में बात करी। डाक वचन के किछु अंश यात्रा प्रसंग के उल्लेख करैत डॉक्टर नवोनाथ झा कहै छथिन, सुंदर शिशु युत युवती नारी भरल कुंभ युत हो पनिहारी, दधि कोकिल पुनि लावा मीन, ई सब ठीक नहीं यात्राहीन। और एहिठाम से आगू बढ़े से पहिने एकटा चीज और कहि दी जे डाक वचन के एखन तक जतेक हमरा संकलन भेल है ओहिमे किछु पोथी छै जे प्रकाशित भऽ चुकल छै और बहुत रास एखनहु लोक कंठ में बाकी छै जे उम्र के संगे हमरा सबके समाज के जे वृद्ध लोक छथि हुनका संगे परलोक सिधारि रहल छै। तऽ पोथी सब बेसी जे संकलन छै ताहि पर बात करै छी जे एखन ओकरा संकलित केनाइ आवश्यक छै। तैं एहि प्रस्तुति और एहि सबसँ अलग हटि कऽ एकटा हमर व्यक्तिगत आग्रह जे जिनका जिनका गाम में जतऽ जिनका से बात हुए और डाक वचन के डाक वचन जिनका लग में छनि, वृद्ध पुरान बूढ़ सब छथिन हुनका लग में छनि एखनो डाक वचन, ओकरा संकलन कऽ लिअ और ओ एक जगह कंपाइल कऽ लेब। तऽ नहि हेतै तऽ फेसबुके पर दऽ दियौ ने, फेसबुक पर दऽ देबै तऽ ओतऽसँ ओ एगो डॉक्यूमेंट भऽ जेतै, एगो फॉर्मेट में आबि जेतै, ओतऽसँ केओ उठा सकै छै, मने हुनका संगे परलोक नहि चलि जाय, ताहि पर काज करी। आब एकरा प्रासंगिक बनेबाक छै। हमर विचार जे एकरा प्रासंगिक बनेबाक छै से हुए केना? तऽ पछिला 4 वर्ष से हमरा सब ई काज कऽ रहल छी। 2015 में पहिल बेर डाक वचन के मंच पर संगीत लऽ कऽ प्रस्तुति एक्सपेरिमेंट भेल रहे दरभंगा यूनिवर्सिटी में संगीत नाटक एकेडमी के फेस्टिवल में। तऽ ई अजीत छथि जे पहिल बेर डाक वचन के हमरा जनतबे मंच तक अनला, ओ फकरा और कविता के रूप में नहीं, संगीत प्रस्तुति के रूप में। तऽ किया नहि एकरा पॉपुलर बनबै के लेल पॉपुलर तरीका इस्तेमाल कयल जाय, लेकिन मर्म के बचबैत। तऽ ई कोशिश छियै, ई मंचीय प्रस्तुति डाक वचन के संगीत में, गीत में, और एकरा भऽ सकतै तऽ भविष्य में नृत्य के रूप में सेहो आनल जा सकै छै। डाक वचन के जन्म से बहुत रास हमसब आगू बढ़ैत एकटा दू लाइन और कहि दी जे एकरा हमसब टेक्स्ट जे छै, एकर जे शब्द छै, कथन जे छै, वचन जे छै, ओहि वचन के संग्रहित करे के और सुरक्षित करे के एकटा रास्ता हमसब निकाललियै जे आइ के युग में बड़ा आसान छै। सोशल मीडिया, जे पर एगो सत्रो भेल छलै सोशल मीडिया के तरफ से, तऽ यूट्यूब पर पूरा डाक वचन के जते एखन तक हमरा लग संकलन अइ, लिखित, प्रकाशित आ अपना प्रयास से खुदरा इम्हर उम्हर से लऽ कऽ, ओकरा यदि 6 मिनट 7 मिनट के पढ़ल जाय, 7-7 मिनट के टाइम ड्यूरेशन के, तऽ ओकरा हमरा सब कोशिश के लिए जे यूट्यूब पर दऽ देल जाय पढ़ि कऽ, तऽ ओ टोटल 75 टा एपिसोड बनतै। एखन तक मोटा मोटी जे हम देखलियै ओहिमे 18 टा एपिसोड यूट्यूब पर दऽ चुकलियै आ ओ चलि रहल छै। ओकर फेर ओकरा म्यूजिक में आनल जा सकै छै। फेर ओहि पर मनोज श्रीपति जी छथि, एहन एहन निर्देशक छथि, तऽ ओकरा वेब सीरीज सेहो बना सकै छथि। हमर आग्रह एहि मंच से मनोज जी से, तऽ ई तीनू फॉर्म में आबि जेतै तऽ ओ सुरक्षित भऽ जेतै। जकरा जतऽ पूरा दुनिया में रेफरेंस लेबाक छै से लऽ सकै छै। खैर, ई सब तऽ एकर योजना छै। आब एहि पर अबै छी। डाक वचन के प्रस्तुति ई चूंकि हमरा सबके चुनू भैया कहबे केला और बैक स्टेज में किसलय जी सेहो 3 बेर 4 बेर वार्निंग देला जे टाइम के ध्यान रखबै, तऽ किछु अंश हमसब एतऽ संगीत के लऽ कऽ प्रस्तुत कऽ रहल छी। और ई लोक गायक अजीत जी छथि जे एकरा गेता, हम एकरा पढ़बै और अजीत जी ओकरा लोक संगीतक दृष्टिकोण से जे हुनका फुरेतनि से करता। काज कऽ रहल छियै, जे सुझाव हुए अवश्य दी, एकरा बेहतर बनबै में हमरा सबके जिम्मेवारी छै। तऽ शुरू करै छी सबसे पहिल प्रकरण खेती प्रकरण से, जाहिमे धान रोपबाक के बारे में, धान रोपै के क्रम में डाक कहै छथिन, काशी कुशी चौठी चान अब की रोपबह धान किसान, काशी कुशी चौठी चान अब की रोपबह धान किसान, भारे बिया बोझे धान आबहु बैसह घर किसान, अखाड़ रोपी तान बितान, सौन रोपी नचके धान, भादव रोपी कोकड़क बान, तीनू काटी एक समान, बापे पुते करिह चास, बापक मुने मैयक आस, अनका संग ने करिह चास, ने ओ अन्न ने गामेर वास। जेना कहै छै जे सझिया खेती नहि नीक और सझिया की दिन बड़ नीक, तऽ से डाक कहने छथिन। आब एकरा अजीत जी से सुनी हमसब ई लोक संगीतक दृष्टिकोण से कोना कहै छथिन। काशी कुशी चौथी चान अब की रोपब धान किसान, काशी कुशी चौथी चान अब की रोपब धान किसान, ओ भारो बिया बोझे धान अब की रोपब धान किसान, भारो बिया बोझे धान अब की रोपब धान, काशी कुशी चौथी चान अब की रोपब धान किसान, काशी कुशी चौथी चान अब की धान किसान। ए अखर में रोपे तान बितान, अखर में रोपी तान बितान, सोन में रोपी नच नच धान, सोन में रोपी नच नच धान, भादव में भादव में पोखरक बान अबकी रोपब धान किसान। हंसी खुशी चौथी चान अबकी रोपब धान किसान। हंसी खुशी चौथी चान अबकी रोपब धान किसान। हे अनका संग में करी चास, अनका संग में करी चास, बाप मुँह होइ छै नायक आस, बाप मुँह होइ छै नायक आस। हे सिंहासन में करी चास, सिंहासन में करी चास, चौथी चान अबकी रोपब धान किसान, अबकी रोपब धान किसान, अबकी रोपब धान किसान। कने साउंड ठीक रहते और पूरा क्वायर रहते म्यूजिकल तो और नीक लगैत। आब एहिसँ आगू बढ़ै छी, एकटा हमसब अंश लेलियै वर्ष फल से। अपना सबके एकटा तिथि होइ छै साउन शुक्ल पक्ष सप्तमी तिथि। तऽ डाक के कृषि वैज्ञानिक क्या कहल गेलनि है, तऽ साउन शुक्ल पक्ष सप्तमी तिथि के जे मौसम होइ छै, मतलब जेहन मौसम रहतै से मौसम के अध्ययन कऽ कऽ डाक भविष्यवाणी करै छथिन जे साल भरि कतेक बरखा हेतै। ओहि पर 13 टा हुनकर फकरा छनि, दोहा छनि। तऽ 13 कहऽ लागब तऽ चूंकि समय के बाध्यता के कारण ओहिमे से किछु अंश हमसब काटि के उगथि भानु तो लागी मेघा बरसे, जौ लागी देव उठाऊं। सौन शुक्ल सप्तमी रैन होहि मसिहारी, कहे डाक सुन भांडरी पर्वत उपजय सारी। सौन शुक्ल सप्तमी लुकदा उगै सूर, हाकौ हे पिया हरदा बरदा मेघ गेलौ बड़ी दूर। सौन पछबा भादव पूर्वा आसिन बहे ईशान, आ कार्तिक कल तक कार्तिक कंता सिकियो न डोले कतऽ के रखब धान। एहि प्रकारे 13 टा फकरा छनि हुनकर। तऽ 13 फकरा लै में समय छै, मुदा ई 3-4 टा हम लेलहुँ हेँ। साउन शुक्ल सप्तमी छपिका उगति भानु, तो लागी मेघा बरसै जौ लागी देव उठान। कह साउन शुक्ल सप्तमी रैन होई मसिहारी, कहे डाक सुन भांडरी पर्वत उपजय सारी। साउन शुक्ल सप्तमी लुकदा उगै सूर, हाकौ हे पिया हरदा वरदा मेघ गेलौ बड़ी दूर। साउन पछबा भादव पूर्वा आसिन बहे ईशान, कार्तिक कंता सिखियो न डोले कतऽ के रखब धान। आब अजीत जी से सुनै छी लोक संगीतक दृष्टिकोण से। भानुओ तलागी में घाज बरसै, जो लागी देव थानो। तलागी में घाज बरसै, जो लागी देव सोन शुक्ला सप्तमी उदन हुई है मसीहारो। सोन शुक्ला सप्तमी रैन हुई है मसीहारो। कहे बात सुन भांडरी पर्वत उपजय सारियो। सोन शुक्ला सप्तमी मुख दऊ गए सोरयो कहु पिया हर दादर दा मेघ गेला बहू जोरयो कहु पिया हर दादर दा मेघ गेला बहू जोरयो मेघ गेला बहू जोरयो। सोन पछुबा भादव पुरबा हसन बहे सानयो सोन पछुबा भादव पुरबा हसन बहे सानयो कार्तिक कंता सुखियो न बोले कत राखब धान यो कार्तिक कंता सुखियो न डोले कत राखब धान यो कत राखब धान यो कत राखब धान यो। 13 में से 4टा फकरा सोम शुक्ल पक्ष सप्तमी तिथि पर। आब हम सब कनेक डाक के की छनि ओ जे पूरा प्रकरण देने छथिन ओहिमे से विभिन्न प्रकरण में पर्टिकुलर वस्तु के पकड़ कऽ चीज के पकड़ कऽ एकटा प्रकरण के रूप में बढ़ने छथिन। जेना अपना सब लेखक सब सर्ग या अध्याय या एहि सब तरह से बटै छै, मुदा जे किछु वगैरह वगैरह वाला पार्ट होइ छै ओकरा एकटा सामान्य प्रकरण में ओ राखि देने छथिन। तब सामान्य प्रकरण से किछु प्रचलित चीज लगभग ओहिमे से बहुत रास लोग के ई पता है जे सामान्य प्रकरण में से हम थोड़ेक चीज लेबाक कोशिश के लिए सुनल जाओ। सामान्य प्रकरण में कहै छथिन घर बान्ही में छोट छोट घर बान्ही चौघारा नामे फार जोताबी हारा थोड़ थोड़ बेच कऽ कीनथि माछ ताहि घर लक्ष्मी खलखल नाच। 100 छारहु और करहु 50 नीच ऊंच क जोतह चास नित्तह खेती दोसरक गाय आ जे नहीं देखै तकरे जाय। घर बैसल जे बनबैत बात घर बैसल जे बनबैत बात देह पर वस्त्र ने पेट में भात। तऽ ई सामान्य प्रकरण के एकटा पार्ट छोट छोट घर बान्ही चौघारा नामे फार जोताबी हारा थोड़ थोड़ बेच कऽ कीनथि माछ ताहि घर लक्ष्मी खलखल नाच 100 छारहु और करह 50 नीच ऊंच क जोतह चास नित्तहु खेती दोसरक गाय जे नहीं देखै तकरे जाय घर बैसल जे बनबैत बात देह पर वस्त्र ने पेट में भात। आब एकरा लोक संगीतक दृष्टिकोण से अजीत से सुनै छी। एहि छोट सामान्य प्रकरण के एकटा पार्ट एकर 3टा पार्ट हम कहब। अजीत। छोट छोट घर बान्ही चौघारा छोट छोट घर बान्ही चौघारा नाम फार नाम फार जोता बिहारा छोट छोट घर बान्ही चौघारा नाम फार नाम फार जोता बिहारा छोट छोट घर। और कहै छथिन आगू थोड़ थोड़ बेच कऽ कीनथि माछ थोड़ बेच कऽ कीनथि माछ ताहि घर लक्ष्मी देखल नाच सौ छारहु अरु करो 50 सौ छारहु अरु करो 50 नीच ऊंच जोत हो चास छोट छोट घर नीचो घारा नाम फारो नाम फारो जोता बिहारा छोट छोट घर घर बैसल जे बनबत बात घर बैसल जे हो घर बैसल जे घर बैसल जे घर बैसल जे बनबत बात हमें वस्त्र में पेट में भात देह में वस्त्र में पेट में भात सौ छारहु अरु करो 50 सौ छारहु अरु करो 50 नीच ऊंच जोत हो चास छोट छोट घर नीचो घारा नाम फारो नाम फारो जोता बिहारा छोट छोट घर। सामान्य प्रकरण से आगू समयो देखै छियै कने, ताहि दुआरे एकरा सामान्य प्रकरण में लोग कहै छै, डाक कहै छथिन जे सबगोटा सुनने हेबै। कपड़ा पहिरी 3 दिन बुध बृहस्पति शुक्र दिन, कपड़ा पहिरी 3 दिन बुध बृहस्पति शुक्र दिन, शनि मारे रवि जारे सोम करे सुड्डाह, मंगल मारे जीव सो बुध पहिर घर जाह। ई प्रिस्क्राइब कऽ देलखिन हेँ। अंत में डाक कहै छथिन लोक के यह सौंदर्य छै, प्रिस्क्रिप्शन एकटा लिख देलखिन सोम बुध बृहस्पति शुक्र दिन, फेर अंत में डाक एक लाइन कहै छथिन अरे नंगटे पहिरी भुखले खाए जहां मन हुए तहां जाए। तऽ सेहो कपड़ा पहिरी 3 दिन बुध बृहस्पति शुक्र दिन, शनि मारे रवि जराबे सोम करे सुड्डाह, मंगल मारे जीव सो बुध पहिर घर जाह, नंगटे पहिरी भुखले खाए जहां मन हुए तहां जाए। सै में सूर हजार में काना, सै में सूर हजार में काना, 1.25 लाख में इच्छा ताना, आ इच्छा ताना कहे पुकार हम मानी कुइरा से है। सै में सूर हजार में काना, 1.25 लाख में इच्छा ताना, इच्छा ताना कहे पुकारी हम मानी कुइरा से है। माछक संग जे खिचड़ खाए, माछक संग जे खिचड़ खाए आ मुइला बहु के नैहर जाए। माछक संग जे खिचड़ खाए मुइला बहु के नैहर जाए, बात चलत जे गावे गीत कहत डाक ई तीनू पतित। तब सुनै छी अजीत के श्रीमुख से लोक संगीतक दृष्टिकोण से कपड़ा पहिरी 3 दिन, कपड़ा पहिरी 3 दिन बुध बृहस्पति शुक्र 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 दिन। सैन जारा रे बथारा सोम करा सोता हो सैन जारा रे बथारा सोम कर सुता यो मंगल मारा जान सो बुध पहिर घर जायो मंगल मारा जान सो बुध पहिर घर जायो मंगल मारा जान सो बुध पहिर घर जायो मंगल मारा जान सो बुध पहिर घर जाहयो। तऽ जखन अगर एतबा अवकाश बुझै छियै तऽ एतबा करू आ नहि तऽ हे नंगते पहिरू भूखले खाय जहाँ मोन हुए तहाँ जाय नंगते पहिरू भूखले खाय जहाँ मन हुए तहाँ जाय। हे नंगते पहिरू भूखले खाय जहाँ मोन हुए तहाँ जाय नंगते पहिरू भूखले खाय जहाँ मन हुए तहाँ जाय। सैन सूर हजार में ताना 1.25 लाख में उच्चा ताना सैन सूर हजार में ताना 1.25 लाख में इच्छा ताना। उच्चा ताना कहे पुकार अम्मानी कुंजा सहार उच्चा ताना कहे पुकार अम्मानी कुइरा सहार। माछक संग जे खिचड़ खा भैया दो तो नैहर जा माछक संग जे खिचड़ खा भैया बहू के माछक संग जे खिचड़ खा भैया दो तो नैहर जा माछक संग जे खिचड़ खा भैया बहू के नैहर। बात चलत जे गावे गीत कहत डाक हो तिरुपति बात चलत जे गावे गीत कहत डाक हो तिरुपति कपड़ा पहिरी 3 दिन 2 बरस तक सूतर दिन कपड़ा पहिरी 3 दिन 2 बरस शुक्र दिन। सैन जारा रे बुखारा सोम करा सुता हो सैन सोम कर सुता मंगल मारा जान सो बुद्ध पहिर घर जाहो मंगल मारा जान सो बुद्ध पहिर घर जाहो। अब डाक के ज्योतिष सेहो कहल गेलनि हेँ, कहल गेलनि हेँ। जेना कहबी छै जे डाक एकटा पुरुष छलाह तऽ पंडित बराह मिहिर और गोप कन्या के पुत्र छलाह। पंडित बराह मिहिर अपना आप में ज्योतिष छलाह तऽ ज्योतिष कहल गेलनि हेँ। मुदा हमरा सबके समय के बाध्यता हम ज्योतिष प्रकरण के स्किप करै छी। ओना छलै ज्योतिष में हम पढ़िए टा दै छी, अजीत के नहि कहब। के विचारी सातम सूर लगन में जकरा कहत डाकपति छोड़थि तकरा सातम शनि के पाप जे देख कान्या धरता लंपट वेश। ई कुंडली पर कहलखिन ने, जन्म लगन से मंगल सात चंद्रो जनिय ई सब बात विधवा होता से कुमारी कहे डाकी ग्रह के विचारी सातम सूर लगन में जकरा कहत डाकपति छोड़थि तकरा सातम शनि के पाप जे देख कान्या धरता लंपट वेश। ई ज्योतिष प्रकरण के एकटा अंश छै, बहुत बड़का छै। हम आगू बढ़ै छी, बढ़ै छी। अपना सबके जे पाबनि तिहार छै साल भरि के, डाक के जहन पूरा पढ़बनि तो डाक के जे प्रकृति के रिसोर्स छै, शास्त्रीय लोक त्योहार जतेक छै अपना सबके, ओकर किछु ने किछु अपना सबके प्रकृति के और उपज के आमदनी के या एहि सब चीज से रिलेट छै। ई डाक वचन के पढ़ला से पैरेलल दोनों के स्टडी केला से होइ छै, सबके कैलकुलेट कयल समय छै। तऽ ओहिमे डाक, ओहि प्रकरण में डाक कहै छथिन, सुख सुख राति देव उठान तकरे तेरहे करह लवान तकरे तेरहे खेत खरिहान आ तकरे तेरहे कोठी में धान। शनि मंगल जँ हो शिवराति हर हर पछवा बहै दिन राति नदिया के तीरे करिह चास तकरो रखिह थोड़बे आस। माने सुख सुख राति देव उठान तकरे तेरहे करह लवान तकरे तेरहे खेत खरिहान तकरे तेरहे कोठी में धान आ शनि मंगल जँ हो शिवराति हर हर पछवा बहै दिन राति नदिया के तीरे करिह चास, तकरो रखिह थोड़बे आस। आब एकरा लोक संगीतक दृष्टिकोण सँ अजीत। सुख सुख राते देव उठान, सुख सुख राते देव उठान, सकरे तेरा हो सुख सुख राते देव उठान, सकरे तेरा हो तेरा हो खेत खरिहान, ककरो तेरा हो कोठी में धान, ककरो तेरा हो खेत खरिहान, ककरे तेरा है कोठी में धान, सुख सुख राते देव उठान, ककरो तेरा हो हरिहलवान, सुख सुख राते देव उठान, ककरो तेरा हो में धान। स्वामी मंगल जा हो शिवराते, हर हर पछवा बहे दिन राते, स्वामी मंगल जा हो शिवराते, हर हर पछवा बहे दिन राते, नदिया के तीरे करिह चास, ककरो रखिह थोड़बे आस, नदिया के तीरे करिह चास, ककरो रखिह थोड़बे आस, सुख सुख राते देव उठान, ककरो तेरा हो कोठी में धान। समय के बाध्यता के कारण हम एकरा शॉर्ट कऽ रहल छी। ई अंतिम डाक वचन से ई अंतिम प्रसंग है एखनका प्रस्तुति में। कहै छथिन कने कंट्रोवर्सियल छै, मुदा डाक कहने छथिन हुनके माथ पर दऽ कऽ, पछवा सँ उघड़े मेघ विधवा करे श्रृंगार, ओ उघड़े ओ बरिसे कहि गेल डाक गुआर, बाभन कुत्ता हाथी तीनू अपने जात को खाती, बाभन कुत्ता हाथी तीनू अपने जात को खाती, कैथ कौआ रोड़ तीनू जाति बटोर। डाक कहने छथिन पछवा सँ जो उघड़े मेघ विधवा करे श्रृंगार, ओ उघड़े ई बरिसे कहि गेल डाक गुआर, बाभन कुत्ता हाथी तीनू अपने जात को खाती, कैथ कौआ रोड़ तीनू जाति बटोर। एकरा लोक संगीत के दृष्टिकोण से अजीत सही अंतिम छै डाक वचन के। पछवा सजे घरैया, पछवा सजे घरैया, हे विधवा करे सिंगार, हे विधवा करे श्रृंगार हो, बादल बरसा, बादल बरसा, हे कही गेल डाक गुआर, हे कही गेल डाक गुआर, हे घरैया पछवा सजे और कैसे बोल बाभन कोता और हाथी बाभन कोता और हाथी ओ तुम अपन जात को खाते तुम अपन जाति को खाती हो जात कौआ रे रे जात कौआ रे हो तीन जाति बचे रहे तीन जाति बतो हो हो पछवा सजे घरैया पछवा सजे घरैया पछवा सजे घरैया पछवा सजे घरैया पछवा सजे आब हमरा सब डाक वचन से कने बाहर आबि कऽ अंतिम दू लाइन अहाँ सबसे निवेदन अजीत किछु कहता। बच्चे से हम सुनै छलहुँ डाकक खिस्सा पिहानी बच्चे से हम सुनै छलहुँ डाकक खिस्सा पिहानी हे जा जा जीवन आगू बढ़लै बिसरि गेलहुँ पिहानी जा जा जीवन आगू बढ़लै हे जा जा जीवन आगू बढ़लै बिसरि गेलहुँ पिहानी जा जा जीवन आगू बढ़लै हे आब जगाबू डाक बचन के आब जगाबू आब बचाबू डाक बचन के आब बचाबू मिथिला की पुरान छै डाक बचत मिथिला की पुरान छै सुनू यो भैया डाक बचन में गीता सदेशी ज्ञान छै सुनू यो भैया डाक बचन में गीता सदेशी ज्ञान छै सुनू यो भैया डाक बचन में गीता सदेशी ज्ञान छै सुनू यो भैया डाक बचन में गीता सदेशी ज्ञान छै गीता सदेशी ज्ञान छै गीता सदेशी ज्ञान। धन्यवाद।